ले न और मठ के तऽ हमहूँ बैठल रहब तोरा मुने कथी दोसर के सास छी जे कुट पीस के देबै आ तब पुतौआ हेतै ठुनका खायब हम नहि छै छोड़ा वाला रह कते काले रहै छै रौदा अखनी चानिया पर गेलौआ तोरा मुने कथी बुढ़िया कथी है जाके गाय माल के भैंस के ओगार लगेतौ आ देख रेख करतौ घर में बैठबे बैठल रह बाबू बान्हि देने बाबू ना बान्हने है आय बेसी मान नहीं फेंकतै कहि देलियै मान कथी के फेंकै छियै गाय आय गल देवानी बजाय सासु रहती लजाय से बुझै छियै ये यानी हम सासु रहतै त लजेतै निर्लज्जी सासु छियै बुझलियै हम छी निर्लज्जी आ तो कोन घाट के पानि पीने छै आय हमरा तोरा पटरी कल्या ने खाइ हो तोरा अहू होबे पड़ले ने पटरी खाइ वाला देखी गे माय गे बूढ़ में जे ओते बड़का कथी कहे एक भर के जे मंगलसूत्र पहिने छी कहै छी एते महीना से के कान में के बना दू त बनावे त जुड़बे नहीं करे पहिले तोरा मतार के लुली छुछी लागि गेल है मतार पर नहीं जाओ my मतार पर कल्या ने जाता हां भल रहतो मतार त बना दितौ ना त से अहाँ के बनावे ना अहाँ के घर में आयल करम रहे जरल जे 2 लाख रुपया में कहां से हाथी घर में आनि लेली त टका खाइ से कहू से हम मिल गेल अहाँ सब के किस्मत बेसी नहीं बात से कोई जत जाय को तत जो हम कुछो नहीं जान हम कत जेबै हम तोरा बाप के जान नहीं छौ त जाके पूरा यार हम ककरो मतार के जान नहीं छी बुझलियै जे जे कहत बुढ़िया से करबै अखनी अखनी त बस रे बुढ़वा हमरा साथ नहीं दैया बुढ़वा फोन नहीं करैया नहीं त नहीं थकत हम राख देती बुढ़वा के नीक कथी माय ये ले एकटा महारानी घर में टांगने तेल लगा लू आ दोनों दियादनी घर में बैठल रहू मां जाल के छोड़ दियो मर जते हमरा नहीं कहू ओकरे कहू कथी हमरा कहतै यानी सुन ना पहिने कथी छै हमरा देख छी मंगलसूत्र नहीं बनवा दू ना अपना साई के कहना साई के कहना बियाह होते देरी छाड़ा बदलि गेलै त हम ककरा कहिया हैं भागो अपना हरा लेली आ दोसर के कहै छाड़ा के कहियो छाड़ा के हमरा नहीं कोई कहै जाय छै त हम केकरो गार्जियन नहीं छै हमरा कथी के जुइत बुद्धि रह देने छियै आ कथी के रह देने छियै सब जुइत त घर के अही रहे हमरा सब ल कथी है कहियो ना कहियो भगवान के कहियो रे छाड़ा छी रे रे कत गेल रहे कथी भेला बहू के सम्हा बड़े लोल बजबै कथी बे कहै छी my के से मंगलसूत्र नहीं के बना दियल अपना बिहार में बूढ़ में हां त बूढ़ में हम मर जा बूढ़ में हम नहीं राखू हे रखने छी my नहीं त कह दै छी हम हद पार क दियो तो भूल जाय छै हमर सास हां त मार न जे मारबे बूढ़ पुरान हुए है या चाही ओकरा जे थुराई लोग आब कथी छोड़ दे मंगलसूत्र टूट गेल या त एना कब हमरे कंध में लटका लू ना बेसी नहीं बजनी त बेल नहीं उठा के पटक देब हैं देखियो बेल से फुट जेबे औकात औकात देखलियो की औकात है बेटा के चुप रहा दुनू के हम my पर लगै छी फेर देखियो my हम कुछो नहीं बुझै छी अरे से हाथ धो के हमरा कान में के चाही मर जेबै से मर जेबै हम केकरो ने कुछो देबै जीविका है जे हमरा सेवा करतै तकरा मरला के बाद नहीं देबै छौ ई मरला के बाद में के इतना उठ के आबि के देतै हमरा ने बेसी टोका हमने कोनो कथू करब हम जाके बैठ जाइ छियै हां काजे कथी पैसा के खाइ के ठूसा के भैंसी छै आर कोन काज है जा ना कथी ले मंगलसूत्र लेबै अरे काची वाला हां मूरी पर राख ना घरवाली के मूरी पर बैठा कर राख चूड़ी पेन कर रे मोर हवा तो के तो हमरा फल पर रहते त दुनू मुँह के नोच दिखी हम कथी करे खाली घर में मारते रहे अटगल नहीं त रह ना ढोलक छे जे तो से बजा देते जे तो बजा देते हम बैठल छी कैला छी घर के गार्जियन बोला के हम मारबो बोतल कपार झाड़ देबो से कह दे छियै घर के गार्जियन हम की तोहर बो कथी पूछिए हमरा सब कान है कोनो पबनी तिहार है कुछो होय हमरा कोई पूछै अबैया नहीं पूछैया त अपन बैठल छी कुछो न करै छी जाबत जान रहतै ताबत बैठल रह रे पर तोरा हम 20 बार कहै छियौ से घर से तू बहरा नहीं निकल बिना हमरा पूछले अथु घर से बहरा हैं उ बर्तन के मस्ती तोर बाव अंगना के बाहर तू तोर मताय हैं बाहर तू शेर रह छे मगर हमरा ला बिलाई जहन रह बुझलन बन खाय ला नहीं बाबा बिलाई बन के त रह छियो बिलाई बन करै छी ओ छोरा छोरा बेलवा जोरे चल गेलै घूम के के बेलवा जौरे बेलवा तोर सार हौ ना तोर भाई हौ रखड़ी मुंह में बेलना कुछ देबो फाड़ देब से नहीं सुहाय हमरा हमरा कोन कोन सुहाय हौ गे सब काम हमरा घर में अकेला करी हौ कर परी हौ आ ई एना जे पीटी छै केओ देखते त कथि कहतै? नहीं कुछो कहते हमरा लोग के कोन लेना देना लोग से। तोड़ देबो ना तुम तोड़ देबो घर में रख के चिरा जत गई के टाक चिरा जत चिरा जत गई मुंह न बेसी चीर से कह दै छी। बंद बंद कर मुंह। एक रति जीत कहल में रहे दोसरा जना के घर वाला जेहन बनी है मौगी जतने अपना बस ने क के रहा हम ओहन नहीं छी। नहीं हम बस में तो वही अगले तोड़ जइया से बियाह कर लिया। फिर बैठते छे मार बड़का मुंह ने खून हम बकरा देबो ही जे। तू शेरनी छे हम बिलाई छी। हां मानी छी कि नहीं? हम मानी छी। म्याऊ म्याऊ। हां ये ना बाजै छै कुत्ता जहन भूख घर के आगू पाछू रह बुझले। का हम बर्तन का हम चल हम देखा दै छी ओत जो कल पर झाड़ू लगा लियो पहले। नहीं उ नहीं अभी तक लगा चल बर्तन मोजू ओत बहुते धइली। मैं जाय छी मैं जाय छी हम जाय छी और ही बात कही छी मत न कत्ता के छी तुझो न डर लगी नी में जाय है। नीक से एकदम उज्जर होवा चाही चानी जहन। ए भगवान अब केहन मौगी से बियाह करा देला। मर्दवा शेर बन के रहे एकटा हमी जी बिलाय बन के रहे छी। My my हां कहलिए दाल आ तरकारी हम भ गेल हां बना देने छियै ई अहीं के कारण से लेट होए चाउर त अहाँ चाउर उसनि दे। अगाय अगाय घर ही मोहवानी आ तोहर बाप का जान छियो गाय चार फटक दिया तब तोरा भात उसनि दिया। त अहीं के कारण से लेट भेलै ना। नहीं हम बनेबे नहीं हम चाउर नहीं हम बनेबे। अपने तो कहले धान कते के धान बिछ पड़ै है आ लगले हम तोरा चाउर उसनि जो कत जाय छै अपन बाप छीर पिटाइ छी माछ जका तो नहीं हम नहीं हमरा तोरा के ले कर बना ना केना करै छी हमरा जखन तखन खाली हरर खटखट करे कर दै छी घर में। त कोन त सरकारी जागीर करा जाय छै कथि करा जाय छै? अबै छी कनी हम गांव पर एकटा सामान त हमरा नहीं है करे के करबे त करे त भूखले रह। हां भूखले रहबै जब तक करै छी ना अहाँके तब तक अहाँके मन अगराइया। तो कथि कह दै छै हगला गुह पर छाड़ देबे न करै छै तो हमरा कथि करै छै? ओहन खराब शब्द अपशब्द नहीं बाजू हम कह देली भाई हमरा पीत रहे छै। बड़ धर्मात्मा तू तू बड़ धर्मात्मा। अहाँ कथि धर्मात्मा? हम धर्मात्मा नहीं त अहाँ कथि धर्मात्मा? या देख ले हमरा सब मुंह ने लगो चुपे चापे जता जाय हाथ लगो हाथ लगो एते मारबे ने हमरा पीत रहे छै। तो हमरा मार त नहीं हां त नहीं तोरे भाईया का खा लेबो। हां जा जा ओकर भाई के छोड़े। हां जते सहै छी तते हमरा अपमान कइने हमर परिवार के अपमान कइने है। नहीं बनाबे के नहीं बनाब जाओ हम नहीं बनाब जाओ। केहन कपार ने हमरा भो गेल। दिन रात काम करू आ कुछो कहै छियै तऽ करिया भऽ कऽ मारी। या भगवान देखिया तो ही देखिया कहिया तक जिंदगी में यही ना कर लिखने रहबा। हम नहीं बनेबे चाहे जेना हो जते मारि कहिए सब दिन तऽ मारबे करैया कोनो नहीं मारैया। राति ने खाय काल में नहीं उठै छी तै पर मारैया दिन में मारैया कते मारि सहू दिन रात खाली एतबे मारि गारि सहू और तानि भऽ कऽ रहू। ऐ छोटकी कथी भेल? ये नहीं आवा कुछो ने कहलिए जेठकी के हमरा दाइने पानि मारि देलक पोखरा पर। त अपने मारि खाय वाला काम करै छी केना के भनसा कर लिए? हम मारि खाय वाला त कथी अपने मुँह अथी बेकार तो भात करते से हम यार घर में नहीं आब जाइ छै जतऽ मारू होतै ततऽ रहै छै। आइ हठो घड़ी हमरा खाली थूर केकरा घर में पुतहुआ सास के थूरै है हमरा घर याबे जाउ नगर के लोक देखियौ का कुछो कहै छियै तऽ धऽ कऽ थूरि दै है कुछ नहीं फुराइया। कथी करै छै? कथी करै छियै? बर्तन तऽ धो देलु आब कथी करबै छै? आइ पबनी है नहीं बुझै छी अहाँ। आइ के दिन अपना अपना बड़का से लोग सब आशीर्वाद ली बुझलिए। अच्छा ई वाला कहीं पकड़ू त तू जे बड़का ना गोर लगलियो केना हम बड़का भेलियो? सब दिन तू कहै छी हम छी शेर हम बिलाइ छी ना। आप बेसी अंठ संठ नहीं बाजू, नहीं तो हमरा मुंह से फालतू में बात सुन ले, मार खा ले। ओ बाप, ई सब कथी चढ़ाबी छी? ई सब चढ़ा के हमर बलि चढ़ेबी की? फेरू बजै छी अहाँ। चुपे चाप रहो, ओहने रहू की? हाँ। दिमाग गे लू त पकड़ू त फेरू। अच्छा, कोन रंग के पूजा होगे? आशीर्वाद दू ना। खुश रह, हमरो लागा पड़ता है। नहीं, आई यहाँ नहीं लाग। हाँ, डर लगे, सब दिन लगी छलिए ना। आइए गई my गई आई गई कथी भर रहलै? अहाँ के नहीं मालूम हब? हमरा तो दूसरे चीज मालूम है। सब दिन बेलना से पीटा वाला, मारे वाला, थुरो वाला आदमी के पूजा भ रहल है, की बात है? ये अहाँ नहीं बुझै छी, सब दिन आई एके रंग दिन नहीं रही है, बुझलिए? आई कथी इसके है? आई पबनी है, अपना घर वाला से आशीर्वाद लू, सास से आशीर्वाद लू, बुझलिए? अपना अपना बड़का से आशीर्वाद लिया पड़ी। कथी हुए वैसे? हे भगवान, ये यहाँ के क्या बुझात? अहाँ अपना घर में अपना सास के नहीं मानै छियै? मानै तऽ नहीं छी, मारै छी लेकिन। ठीक हबै, एहने रह पड़ी की। तऽ ई कैला से आशीर्वाद लेला से कथी होय? आशीर्वाद लेबी नहीं तब अहाँ के पबनी सफल होत, बुझलिए? वहन बात है ये। हाँ। भौजी एगो बात पूछू? कल महीना में कईटा पबनी होय है? की जान गेलै, महीना में तऽ साल में एक दूटा पबनी अबै है ई वाला ना। हाँ, एक के दूटा। हाँ तऽ की मतलब साल में एक के दू दिन हम खुश रहबै, सब दिन लिअ पड़तै ये। साउस से झगड़ा को गइली, हमर पबनी कहाँ सफल हेतै से? जाउ ने तऽ आशीर्वाद लऽ लेब। से है ना, भोर भोर पूजा हम कैली लेकिन आशीर्वाद नहीं लेली हम अपन साउस के। हम जाइ छी है, हम जाइ छी, हमहूँ एहने करबै, नहीं तऽ हमर पबनी नहीं। आइ तऽ नहीं बर्तन मुझे पड़तै? नहीं, आइ बर्तन नहीं मोजा पड़ता अहाँ के। आरो कुछो नहीं? नहीं तो हम आ बेसी एनहर ओनहर करली नहीं तो आइ के बदला हम काल्हि सधाय, बुझलिए? म्याऊ। हाँ, एहने रहू। एको दिन मुगी शेर बना दे। बुझला पहिना होय है तो सब नहीं कुछो बात। या मार गेलै। कथी ला भेट गेलै? आ मारबा मखनी के, हो मखनी कुछ न तोरा हार बिगाड़ के लियौ। देख ले हमरा लड़ा के नहीं है। ये सुनू ना पहिले हमर बात तो सुनू। कथी तोहर बात हम कथी सुनिया? लड़ै नहीं छियै, कथी हरदम लड़बे करै छी? आइ जखनी तखनी तू टांग पर के उठा के पटक दै छै, अखनी रोड पर कैला पटक लगले से? रोड पर नहीं पटकै छी, पहिले एमर एमर सीधा खड़ा रहो, सीधा खड़ा रहो। गबाई गए गए गए, हाँ भाई मर जातौ गए भैया कटी लगले टांग उठा के पटकै छै, हमरा डर में कजी भ गेलै। गोर लागै छै ना यहाँ के? सीधा खड़ा रहू ने एमर। गोर तो कैला लगै छै? आइ आन दिना थूरै छै, आइ तो हमरा गोर कैला लगबे। से नहीं, से बात नहीं माय, पबनी है ना तो अपना सब बड़का के सास ससुर माय बाबू घर वाला से आशीर्वाद लेबै तब ने सफल हेतै पबनी हमर। ए आशीर्वाद है तोरा ई बुद्धि आल जे बड़का झटका से आशीर्वाद, आ ये बुद्धि नहीं आलो जे बड़का झटका के कहियो दिल आत्मा नहीं दुखबा चाही। आइ हठो घड़ी लड़ै छै, हठो घड़ी झगड़ा करै छै, अखनी तोरा गोर लागि के तोरा बड़ धरम होतौ। से बात नहीं तो अहूँ तो ओने करैत रहै छी ना, हमरा से लड़ैत रहै छी। ओहने हम लड़ै छियै? छोट छोट बात के लागि केना अहाँ हमरा कहैत रहै छियै? तऽ तहूँ तऽ अखनी छोट बात के कथी हम तोरा खाना बना के देबो तोहर पुतोहु के मुँह ने घाव ने भऽ जेतै? तऽ मिल के करबै से नहीं होतै, पहिले हमरा हेतौ गोर लागत, गोर लागत आशीर्वाद दियौ। एक दिन के रानी भेला ढेरी चढ़ि के भग बैसलौ तकर यहाँ के यह फकरा सुन सुन के हमरा पीत लहरै है के? पीत एहिना लहरै छ तऽ कैला गोर लागै अबै छ? भगवान सुन, हम ही खाली करबै से नहीं होतै, अहूँ के करऽ पड़तै ना। आइ झगड़ा कैला होइए घर में से कहू? झगड़ा तऽ तोरे चलते होई। हमरा चलते होई है? अहाँ के हम चारिटा काम करै छी तऽ एकटा काम अहाँ के कहि देली तऽ कोन बड़का पहाड़ ढाल लेली अहाँ? अखनी तो काम अरबै छ, बुढ़वा घर पर रहै छलैया तऽ हमरा एको गो काम नहि करऽ दै छलैया, हमरा तऽ ओ रोआब है ना। अरे तोरी को रुआब है, अब सब दिन रानिया बन के रहबै, अखन राजा घर में नहीं है तऽ रानी नहीं बनू बेसी। आ काम में मदद करू आ मिल कर रहू, झगड़ा झाटी नहीं करू, हर हर खटखट नहीं करू घर में। तऽ यही पबनी है? हाँ यही तऽ पबनी। तऽ चल कनिका ढील ताकि दा, माथा कुरी जाइ। जमाइ गे तऽ ढील ताकि दा न। तऽ ठीक है, अथी भात उसन लियै? भात के छोटकी मौगी के कहलिया, छोटकी मौगी गेल। चलो अहाँ के पूरी बना के खेबै, चल।